हम तऽ करबे करबै आ दबेबे करबै, लेकिन अहाँ सब करनाइ आ दबेनाइ नहि भूलबै। सब्सक्राइब घंटी। नाम नाम टाइटिया इटकुल आइ माटल ठाप के बढ़िया डाटा पलहा देबै आ ठिटलियो ठेबै इटकुल में। नाम नाम आब तो जा देलिए इटकुल। हाँ, आइ तऽ ठिटलियो ठेबै आ माटल ठाप तऽ भैल मन पलहाइयो देबै। आबि गेलिए इटकुल। आ आ नानी धाम दो आ ए ओय नानी धाम देबै ए नानी गाम देबै ए ऐ नानी धाम देबै। 1 2 3 4 5 6 7 8 ले ठिटली टठन बनते। ले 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 हम ठिटली ठाब ले ये ले ए आई नानी दाम देबै ठटुआ पटेबै नानी दाम ठेबै। ले ले डलौना ले टिटली कखन बनते? ले 2 बजे। 2 बजे हमरा भूख लागि गेल मगर 2 बजे ठिटली बनतै, मटन ढाबेतै, हमला पर हेतै आ हम मटन आ नानी गाम ड आ ए आई नानी दाम देबै। ले ले भेलुआ ले टलुआ एटो टीट कहियो ए ए आइ कि ना अपना सब एगो काम करबै। आ आ नानी दाम ड आ ए और नानी दाम देबै। ले बिलुआ ले ले टलुआ एगो बात कहियो अपना टमटी ने आइ एगो काम कर। आइ गाम घर में जते अपन माय बहिन ठब हाव ठब के कि ने देख के ओ बुला नडल था देख दो तेकरा कपाल के दू खुंडी तो देबै की तू सब साथ टी हमला ले कहाँ दही आता। हाँ। साबास साबास बौआ, तोहर सबके जे ई सोच छौ बहुत नीक सोच छौ। अगर एहन सोच रहतो तो तू सब जरूर अपन देश के नाम जे छै से जरूर एक न एक दिन रोशन करबी। नीक, बहुत नीक। चलो बौआ, टच देखाओ। बहुत बढ़िया, बहुत सुंदर। चलू बहुत बढ़िया। चलू ये पूरा बना के लावलिए है ना, बहुत सुंदर है, बहुत सुंदर। एहिना पढ़ू बौआ, चलू। वाह, बहुत सुंदर अक्षर होइए। वाह, बहुत सुंदर। एहिना लिखू बाबू, एहिना लिखू। तब याद भऽ गेल अपने के? बहुत सुंदर, बहुत सुंदर। चलू चलू बैसू। वाह, कतेक सुंदर बौआ लिखल, बहुत सुंदर। एहिना लिखब, एहिना पढ़ू, एहिना पढ़ू। वाह, अपने मन से लिखलिए है ना, अपने से लिखलिए है ना। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर। चलू मम्मी से लिखवा के लावलिए हन बुआ, अपने से लिखलिए हन। वाह, ये अपने से लिखली हन। आहा, बहुत सुंदर अक्षर छै, बहुत सुंदर अक्षर छै बाबू, बहुत बढ़िया। चलो एहिना लिखू, एहिना मन से पढ़। माटल साहब। हाँ हाँ। हम गामे पर था लिखत लिखत आता एलियै या। अच्छा। आब देहे कि ने हाँ। अहाँ के हम पढ़ेबै। अरे हमरे पढ़ेबी रौ? हाँ, देखियौ पूरा लिख लेलियै। अरे हम मास्टर की तू मास्टर छी? आय? हम मास्टर की तू ही मास्टर छी? हमरा बुझाय हम ही छी तेना। तू ही मास्टर छी? हाँ। अरे कतेक समझेबौ तोरा हम। अरे पढ़बैत पढ़बैत एतेक बच्चा सबके पढ़ेलियै, हाँ। सबके ज्ञान बुद्धि भए गेलै, मगर तोरा कहिया अकल एतौ? माटल साहब देखियौ ना हम लिखलियै गामे पलटा बैठियै। अरे हम तऽ देखबे करबै, मगर तू कहै छी कि हम मास्टर साहब अहीं के पढ़ा देब। अहिना तोरा से पाछू पाछू कए के क्लास में जे बच्चा सब एलै उ कतऽ 7वां 8वां तक पहुंच गेलै रौ। अरे तू 5 साल से 5वें में गैर घसि रहल छी, फेल भए रहल छी। माटल साहब। हाँ। हम कि ने अही में रहब, हमरा ठिटली नहीं भेटत ओतऽ। अरे खिचड़ी खाय दुआरे लोक अपन विद्या नहीं करते रहो, अरे पढ़ाई नहीं पढ़ते रहो। अरे तोरा नहीं शौक होइ छौ कि आगू बढ़ी रहो? आँय, लोक देखी देखी तऽ छोट छोट धिया पुता सब तोरा से फांकि फांकि के कतऽ कतऽ क्लास में पहुंच गेले। हाँ, आ तू मास्टर। जस के तसे रहि गेली। देहो देखै छी आँय कि केहन बढ़ल जाइ छौ, शीशो के गाछ सन के भए गेली हन आ एखन तक जे तीसरे में घुसि रहल छी। हमरा एते नीक लगे है ठिठली और ढाई ठीठ। अरे नहीं रहो, मनुष्य बन, बुझलिही? पर मन से जे सिखबै छियौ से ज्ञान के बात सीख। बुझलिही? विद्ये सबसे बड़का चीज होइ छै। पढ़बिही तऽ दुनिया संसार में तोहर नाम हेतौ, सब तोहर नाम लेतौ। आ मूर्ख रहबिही, ओहिना ओहिना भैंस के जकाँ। ठीक छै, ठीक छै बौआ, जाओ आराम से, हल्ला नहि करू, आराम से जाओ, आराम से जाओ, फेर से काल्हि आउ। नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर नीक नीक वीडियो देखऽके हैत तऽ मिथिला मैथिली एंटरटेनमेंटके सब्सक्राइब करब, शेयर करब, लाइक करब। अहाँ बेल आइकन दबाना नहि भूलब। हाँ, नहीं भूलब, बुझलियै।